तो हाय सांग मैंने तो मैंने ये फैन टी कौन हो मैंने बुलूची तो किंतु बहुत जोर रे घड़ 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 साउंड आसुची। तो से साउंड मैंने कौन पाई आसुची कोथपाई आसुची आउ को फॉल्ट हेतु ता विषय में पूरा डिटेल्स जानिबा। तो वीडियोटी को पूरा लास्ट तक देखंतु नहले किछि बुझी परिबेनी। आ जदि वीडियोटी को लास्ट तक देखुचंती ना ताले नेक्स्ट काम आपन भी करि परिबे। तो भलसे सिखंतु जानंतु और चलते वीडियो को स्टार्ट करवा। तो साउंड टी थोड़े शुणी नियंतु केमती माने होउची। तो ये जो साउंड टी होउची यार कारण कौन तो ता विषय आम पूरा डिटेल्स रे जानिबा। तो एबे हमें कौन करवा ना फैन टी सर्वप्रथम हम खोली नवा से माने भल से पूरा आराम से खोलिया। कहीं ना एटी जदी गोडे लीड भी कटि गला ना ताले आपनकर फैन बेकार माने क्वालिटी पूरा माने से मूलरू तार गोटे थाए ना से उठी आसे माने जोर जदी टाणा टाणी किछि हला तो भल से तार मन को आम प्रथम कैपेसिटर तार को खोली दवा। जो रेड तार दीटी देखुंती ये हूँ कैपेसिटर ब्लैक कलर जोटा अच्छी से कैपेसिटर कहती। वीडियोटी को गोटे लाइक कर दिंतु कहीं ओडिया रे एमती वीडियो कहीं शिखेबेनी आउ एति क्वालिटी वीडियो कहीं देवेनी। तो वीडियोटी को पूरा देखंतु आउ शिखंतु आपण माने भी काम करंतु पूरा इलेक्ट्रिक काम करेंगे पूरा ध्यान सहित करेंगे। आउ चलते ए फैन टी को मुझे खोली नौची मैंने फैन रो सबू किछि फॉल्ट आपण माने करि परिबे बस खाली टिके टाइम देकी काम करेंगे। आउ जो टाइम जाउची तो किछि नहीं किंतु पूरा परफेक्टली काम करेंगे ठीक अछि। तो देखि पारछो फैन टी हमर खुल देछि से क्लैंप टी खुल देछि। एबे हमें जो तीन टी नट अछि ना से नट को खोलिबा नहले कोइल को हमें बारे परिबानी और भीतर फॉल्ट हमें पाई परिबानी ठीक अछि। तो मु प्रथम खोल देछि नट एबे मु ओपन कर देली फैन टी को। तो देख पारछो ये अछि हमर कोइल आ ऊपर जो लागि से अछि हमर बेरिंग माने जोथि पे हमर घड़ घड़ साउंड अछि ना से अछि बेरिंग। तो देखिबा तଳ बेरिंग खराब अछि कि ऊपर बेरिंग खराब अछि। तो हम पूरा देखिबा आगे रोटर रो येटा को बारेबा माने ओडे मैग्नेटिक टाइप रो होय ना सेटा होछि तार रोटर एटा होछि हमरो बेरिंग। तो ऊपर बेरिंग टा माने बहुत जाम लागुछि प्राय तो बॉल भांगी देछि जोथि पे घड़ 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 साउंड आछि। तो कस्टमर को कहबा कथा कि पूरा माने राति रे फैन साउंड होउछि माने बहुत घड़ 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 साउंड अछि ना सोई होनी किछि ना किछि भी करि होनी। तो ताको मु चेक करछि तळ फैन माने बेरिंग टा भी जाम अछि। तो या कोई फ्री करबा आउ माने फ्री केमति करियो कहले टिके ग्रीस दे देबे हला माने चार साइड रे ग्रीस देकी ताको माने भलो भाबरे घुरे देला पर से भी फ्री हे जिवो जदी न होला ताले बेरिंग चेंज करबा पई बाध्य पड़िबो ठीक अछि। तो मु प्रथम ए जो लिक्विड टी मार दोछि तो ताले सफा कर देबा टिके बेरिंग टी जदी काम रे आस जिवो तापर सफा मु कर देछि। एबे मु कोन करबी ना टिके हाथ रे घुरे कि बने पूरा फ्री करबी ठीक अछि। बहुत बेरिंग अछि माने जो गुडा माने केमति कहले माने जाम हेतले भी हाथ रे घुरे देबो पूरा फ्री जो ग्रीस टिके देकरी माने घुरे देला जो पुराना कला ग्रीस टा से जो बाहरी आसले ना सेटा पूरा माने पूरा फ्री हो जिवो। यदि बॉल न भांगी तो ताले से बेरिंग ही चलिबो। तो हमर बॉल तो भांगिनी ए बेरिंग रो तो ता मु ग्रीस देकी ताको पूरा फ्री कर दोछि। तो ताले जदी एबे मु फ्री हिछि ना बेरिंग गुला सब फ्री हिछि बस खाली ग्रीस दे देबा कथा। लिक्विड रे मु पूरा सफा कर देली बेरिंग को तापर ग्रीस दे देकी पुनी घुरे देबी ना पूरा ओके हे जिवो। ताऊ सेमती ही करंतु जदी आपनकर बेरिंग जदी माने बॉल भांगिनी ताले ठीक अछि। आ जदी बेरिंग रो बॉल भांगी ना ताले नुआ बेरिंग ही लगांतु। तो चलंतु फैन टी को फिटिंग कर देबा मु एबे माने बेरिंग क्लियर करके सब ये कर देछि। एबे हम फैन टी को फिटिंग करबा। तो तळे गुटे स्प्रिंग थाए बुझला कि माने जो कोइल टार तळे गुटे स्प्रिंग थाए से स्प्रिंग टा को मने कर दबो तापर ता रोटर येटा सेटा को भल से बसेबो नले फैन टी पर जाम हला बळिया हो माने घुरिबो नै ठीक से माने देखतो तार गुडा माने मने करी बढ़िया से धीरे करी आराम से काम करिवो। आ नट जतले टाइट करिवो ना मेन इंपोर्टेंट कथा होची एटा कि जतले नट टाइट करिवो ततले हल्का हल्का माने गुटे गुटे साइड एकाथरे टाइट करले जाम हे जिवो। तो टिके माने गुटे नट टाइट करलो तापर आरोटा एमती की ये करिवो। तो चलन तो घुरे देखिबा टिके फैन टा। तो फैन टी एबे हमर पूरा ओके करछि साउंड फाउंड किछि आसुनी ठीक अछि। तो
ଫ୍ୟାନ୍ଟି ଆମର ଏବେ ଓକେ ହେଇଯାଇଛି, ପୁରା ବଢ଼ିଆ କରୁଛି, ସାଉଣ୍ଡ ନାହିଁ ଫାଉଣ୍ଡ ନାହିଁ କିଛି ନାହିଁ, ପୁରା ବଢ଼ିଆ ସେ ଓକେ କରୁଛି। ତ ଯଦି ଭିଡ଼ିଓଟିକୁ ଲାଷ୍ଟ ତକ ଦେଖିଛନ୍ତି ତାହେଲେ ଲାଇକ୍ ଗୋଟେ କରିଦିଅନ୍ତୁ, ଆଉ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରିଦିଅନ୍ତୁ, ଅଲ୍ ନୋଟିଫିକେସନ୍ ଅନ୍ କରିଦିଅନ୍ତୁ, କାହିଁକିନା ଆମ ଭିଡ଼ିଓ ସବୁଦିନ ରାତି 8ଟାରୁ 9ଟା ଭିତରେ ଅପଲୋଡ଼ ହୁଏ। ଆଉ ସବୁଦିନ ଦେଖନ୍ତୁ, ଆଉ କିଛି ନୂଆ ନୂଆ ଶିଖନ୍ତୁ। ଠିକ୍ ଅଛି, ଯଦି ଭିଡ଼ିଓଟି ଭଲ ଲାଗିଛି ଆଉ ଥରେ କହି ରଖୁଛି, ଗୋଟିଏ ଲାଇକ୍ ନିଶ୍ଚୟ କରନ୍ତୁ।